My my गए। हमरा पर फुचफुचाइ फुचफुचेला से हेतै? आब उठतै तऽ ओकरा समझेतै बुझेतै कि पिताके कथी होतै। आब आइ पहिले दिन दारू पीलकै, आ पीलकै कि कथी केलकै नहि केलकै से पुछबै तब ने। नाके पर पीत रहे मर्दवा के बना लै छै हेले। माथा दुखाय हाँ आँय? पी ले ना आरू दारू जाके तऽ नहि दुखेतौ, ठीक भऽ जेतौ। काम से दारू पीने। दारू नहि पीने छलियै तू? आँय? कहाँ से पीने? देखी बेटा, झूठ नहीं बाज, दारू पीने छली तही खातिर तोरा माथा दुखाइ छौ, बुझली कि नहीं? ओहने माथा दुखाए है। ओहिने माथा दुखाइ, जखनियो तक झूठ बाजते छियै। नहीं पीने छली तऽ खाइ तऽ क्रिया हमर खोली क्रिया, नहीं पीने छी तऽ। पिया गेल की का? पिया गेलै। कते बाप पितायल हो मालूम है हमरा? कते बात कहलकै ये भोर से। पिताइली हमरा पर? कतऽ गेल हो? गेल हो बाहरा काम से। ये बहरा गेल है? हाँ। अच्छा रुक, बाबू के आबऽ दे तऽ कभी नहीं पीबे तो माथा दुखाए है। बेसी माथा दुखाइ छ? हाँ। रह तू बेटा, तू एहिले रह, हम नेबो पानी बना के दै छी तब मन कनी हल्का होतो, कपार नहीं दुखेतौ। सर पिए लागी तो पी ले लिया, सोचने नहीं छली घरे अभी तो एते बात होते। सारी दीपका चढ़ाबर अहाँ के पिया दे, आब नहीं पड़बी ओकरा बात में, नहीं तो सार ने घर के रहब ने घाट के। केना छै भैया? ओ तोरा कहै छियै टेंशन में बुझाइ छ। तोरा कहने छलियै जे हमरा नहि देखलियै। नहि, टेंशन में देखलियै ताहि दुआरे टोकि देलियै गा। हम कैला टेंशन में रहबै से हमरा तू कह तऽ। ओ ओते झूठ नहि बाज, देखलियै हम काल्हि तोरा छड़ा के पूरे झूलैत झालैत अही दने गेल, बुझलह? ओहो पी कऽ तऽ टेंशन नहि होतै तोरा भेल? हमरा कैला टेंशन है हैं? एगो बात सुन, छौड़ा चहर छै, कभी काल पी लेलकै तऽ की दिक्कत छै? वाह वाह वाह, छौड़ा छेर छै, पी लेलकै तऽ की भेलै? भतीजा के वही दुआरे पेदल है ने। आय अपन ओ भिखारी पील कऽ लवारिस तऽ ठीके है, जय विजय। ओते झूठ कैला बजै छा हो? दीपक, तोरा हम बार बार समझै छी, निमन जकाँ बजबा तऽ बज, नहि तऽ नहि बज। तू हमर घरके पछाड़ी कैला लगल छी से कह। लागल नहि छियै, जे देखै छियै से कहलियै ग। ओ आइए से नहि पियै हे, ओ नान्हेटा से पियै हे, बुझलह? ओकरासँ जे हम पूछि लेलियै दारू कहिया से पियै छै, भीखो मांगि कऽ हम दारू पियै छलियै। तऽ धरा कुदाके तू जे कतनो कहबह कि नहि धरे तऽ थोड़े नहि धरतै, ओ तऽ फेरो पीता। ठीके है, लेकिन तू देखैत रहिए ओकरा, हम आदमी बनाइए के रहब। अच्छा, हमहूँ तऽ देखबे करबै ओ आदमी बनै छ कि केना। हमरा तऽ नहि छ विश्वास ओहि लवारिस पर। हमर बेटा छियै ने। हाँ। आब हम मानि लेने छियै ने ओकरा बेटा। हाँ। तऽ चाहे जे करऽ पड़े ओकरा हम अपन जगह पर। हाँ, देखियौ, जगह पर रह देबऽ तब ने जगह पर रहता। तोरा हम इएह तऽ चाहबे करै छी कि उड़े एकर सम्पत्ति। ले बेटा, ले पी, नेबो पानी पी तब माथा ठीक होतो। खट्टे खटाओ। पी ना, खट्टा लागे तब ने की कहै छै कपार दुखेनाइ ठीक होतो। बेसी खटा है। पी न, मन मन अथी करके पी न, जाइत के पी न तऽ पी न बेटा, पी न, जीव जाइत के पी न, स्वाद कैलो लै छै पी। जेना लगै है एकरा हम काढ़ा पियाबै छियै, केना मन स्थिर बुझाइ छ? हाँ, ठीके लगे कने कने। आँय? ठीके लगे। अच्छा, नहा लिअ ने तऽ आओर ठीक भऽ जेतै। देखी बेटा, तोरा हम एगो बात कहै छी। बाप कहै छलो से दर दर भटकल छै, आब हम एकरा अपने लिए ती हमर बात बुझतै, लेकिन तू जे एना करबिही तऽ केना होतै? ले ने माय, आइ दिन से नहीं पीबू से है ने। अच्छे बेटा, नहीं पी है। एहे व्यवहार के चलता वो अपन भतीजा के तेज देलकै, बुझलिही? आब तोरा ओ बेटा मानि लेलहुँ, आ तोहूँ जे एहने करबही तऽ ओकरा कते दुख लगतै। माय, तोरा हम कहलियौ ना कि हम दारू आब नहीं पीबै तऽ नहीं पीबै। नहीं पीबी नहीं तऽ हमरा से वादा कर, तऽ नहीं पीबी तऽ। ले, नहीं पीबू आब। हाँ तऽ ओहे बड आस लगेलहुँ हो बाप। आब तू सब टेंशन नहीं ले। बाबू उम्हरे गेलो घुमा? हाँ, घूमऽ नहि, कोनो कामे से गेल है बुझाइ है। अच्छा ठीक है, हम जाइ छी, भेंट कऽ लेबै कनि। हाँ बेटा, जो बातचीत कऽ ली तऽ कनि ओकरो मन हल्का भऽ जेतै। हमरा से विवाद करि कऽ गेलहुँ। कैला? उहे बात कहलक कि तू दारू जे पी लेले। अच्छा ठीक है, हम कऽ लेबै बात, तू टेंशन नहीं ले। होते जो खाना बनबै छी, बुझले? हाँ। आ बाबू भेटतो ने तऽ दुनू गो रहिह, खा लिअ। अच्छा। बना दै छियै हल हल कऽ। की करिए दोकानो के, वहीं जाके फिर दोकान बेच बाच देती। ई दोकान बेच कऽ चुनावे के जे तैयारी के छी। भैया। अरे कथी भेला? लाबै एगो सिगरेट, माथा दुखाय। सिगरेट पीबे साले भूसा, कहीं दिमाग नाम के तो चीजे नहीं है। हो, ओना के लाबै छ आ हमरा कनी रहती दिमाग। जल्दी से ना लाबै एगो सिगरेट, माथा दुखाय हमरा। दिमाग रहते तो ओहि लवारिस के घर में रहती रह देने के रहती, बिलगा देने है उ भिखारी जब तोरा काका घर में पैसल हो तो ओकरा नहीं बिल गेला। दिमाग में कथी घुसल हो क्या है? ई बात तऽ तू सही कहै छ हो भैया। हम तोरा कथी कहै छियै सुन, ओकरा नहि कोनो विधि ओकरा घरसँ भगाब, तब तोरा हम माला माल कऽ देबो। कहे नहीं है अपना ले नहीं है बाप ले अदौरी। अरे पहले तू अपन बारे में सोचना है कि केना के काका के संपत्ति हथिएबे। हम तो अपन चाल छियै चलि देने, तारा के तो बहसा देलियै। ओकरा घर से केना निकालबे आब से तो तू जनबही ने। कनि ठीक ढंग से रह तऽ सिगरेट दा तऽ ई पियब तऽ ऊ पियब। लाबऽ लाबऽ, गुटके दऽ दऽ हमरा एगो। हैं? एते कहली तऽ बात समझमे नहि एलक। ई सब आब छोड़, बुझलियै? संस्कारी बन। हो, आ संस्कारिये बनि जेबै तऽ कथी भऽ जेतै? ओकर संपत्ति हमरा हाथ लागि जेतै। कथी होते आ नहि होते से अखनी नहि बुझ। तू पहिले ई नशा पानी करनाइ छोड़, बुझलियै? आ पीलाके नजरमे बढ़िआँ बन, आ अगाड़ी की करऽ पड़तै से बादमे कहब। आ संपत्ति जब हाथमे चलि एतौ ने तऽ सिगरेट कथी, सिगार पिए। सिगार कैला, 5 स्टार होटल में जाकर पीबै। हाँ तऽ पहिले जे कहलियौ से कर। ठीके है। केना कऽ पिंगला के मनेबै, केना कऽ पिंगला ओहि लबारिश के नजरमे बढ़िआँ होबै से काज कर। ठीके है। तऽ जो ने, तऽ आब कथी ठीके है? तऽ जाइ छी तऽ ओना केना कहै छै। हाँ तऽ अखनी से सिगरेट आ गुटखा नहीं मांगा अभी है। नहि एगो मांग। हाँ। तू ओनी मार व्यवस्था लगबो, बुझला? हाँ, हमरा से जे होइ से तऽ करबे करै छै। आ एकटा बात आरो सुन, कोनो विधि ओहि लवारिस के घर से निकाल, बुझलियै? हाँ। आ संपत्ति जे चलि एतौ, ओहि संपत्तिमे से 25% हमरो दिअ पड़तै। 25% के बाद तोरा 50% देबो हम। हाँ तऽ ठीके है। आ लोकोके तोरा नहि दै छियौ सिगरेट एहि दुआरे तू देखा कऽ पी लै छै, बुझलियै? तऽ तोरा कनि दिन बर्दाश्त करलामे नहीं। तू हमरा बात बढ़िया कहै छै। हाँ, बाद में। आ ओना तऽ बाद में तऽ सिगार पीबे कर। हाँ हाँ, एकदम एकदम। ठीक है, तू अपना काम में लाग जा, बुझला? हम छी लगले, तू अपना काम में जो ना। जाइ छी। साफे दिमाग नहीं है के, भौंसा के भौंसे रहि गेलै। वही विधि कनि मनि हमहूँ कमा लेब। कोना छियै सत्तरी वाली? हाँ, याद छियै। उठले कि नहि छौड़ा? हाँ, उठले। अहाँके नहि मिलल से? नहि। कि फेर गेलै दारू पियै ले? ये जरल सनक बात नहि बाजू ने। नहि गेल है उ दारू पियै लए, अहीँके खोजे लए गेल। हमरा खोजऽ दै छै? ये ने सुनू ने, कते पितायल रहबै। छोड़ा अपन गलती मानलकै, बुझलियै? कहलकै एहि दिनके बाद नहि पीबै। कहला से नहि हेतै ने रे। नहि छलै संतान तऽ सब दिन दोसरके ताना तऽ सुनिए रहल छलियै, आ भेलोके बाद जे सुनऽ पड़े, बड़ नीक लगैया हँ? के कथी कहि देलक अहाँके, आँय? के कहतै, जे देखलकै से कहलकै। दारू पी कऽ आबैत देख लेलकै कोइ? हँ, दीपक देखलकै। आ तेहन आदमी देखने छै ने जे भरि गाममे छिटने फिरतै। कहाने पी के एकदम हिल तऽ आबै छलै, ई देखै छलै। ओ तऽ एक नंबर के ढोल है, झूठे के पिटना फिरे है। ओकर बात हम कैले सुनै छियै? गलती करबै तऽ लोक कहबे करतै, कहऽ के रास्ता नहि दियौ ने, भऽ गेलै ने। ओकरा नीक जकाँ कहि दियौ आ समझा दियौ, रहतै तऽ ढंग से रहू, नहि तऽ चलि जाउ। जते ओकरा नीक लगै तते रहतै। ये हम ओकरा समझेलियै, हमरा से ओ अदो केलकै। आइके बाद ओ की कहै छै, नहि पीतै दारू, बुझलियै ने? अहाँ कैले ओते अथी करै छियै, सोचै छियै? नहि आब सोचू। आब कनि मनि तऽ टाइम लगबे करतै ने सुधरैमे। ठीके छै। आउ ने, बैठू ने, बैठू ने। बात अबितो करै हेतै। छोड़ो, ओकरो खाय लए दऽ दै छियै, अहूँके दऽ दै छियै। एना नहि चलऽवला छै। जब समाजमे हमर इज्जते प्रतिष्ठा नहि रहि जाय तऽ कथी करब एहन संतान लऽ कऽ? कतऽ रहि गेली बाबू? चौको पर खोजि एलियै, देखा खोजि एलियै, कहियो नहि भेटलै। कतऽ चलि गेल है? माय तऽ कहलकै उम्हरे भेटतै। ए भिखारी, एने आ। ले 50 रुपया। ई 50 रुपया तू राख आ हम ना पिंगला के बेटा छी, भिखारी नहीं। ए सार, तू सुने नी, आ एहि 50 रुपया से नहीं होय वाला हौ तऽ सार तोरा हम 250 रुपया के दान कर दै छी, तू खाली मांग तऽ। एगो बात हमर कान खोल के सुन ले, चुपचाप हमरा काका के घर में तो चल जो, नहीं तो बात ठीक नहीं होतो, मार के फेंक देबो। अरे तोहर काका केहन हौ कि सार अपन खून छे तैयो तोरा दूर केने हौ। ए सार, हमर किस्मत देखी कि हम दोसर के खून छियै कि हमरा कथू के ठेकान नहीं है। से एहन सन बाप मिलले, एते सुंदर माय मिलले, एते सुंदर घर, धन संपत्ति, कथी के कमी है? रे भिखारी, ई बात तोहर आइ रहतौ काल्हि नहीं, अते तू सोच ले, बुझले? उ तऽ समय अभी है ना तो सबके देखबी है कि के रही है आ के नहीं रही है। आ एकटा बात तू सुन ले, हम बुझी छु कि तू संपत्ति लोभे छे, आ अगर तू नहीं गेली घर छोड़ के तऽ काटि के फेंक देबू नदी में, अते तू याद कर ले, बुझले? अच्छा चल चल, ओते धमकी नहीं दे। ओहि धमकी से ना हम डराए वाला नहीं छियै। आ नहीं डरेबी तऽ अपने पता चलतौ। तोरा हम एक बार चेतावनी दऽ देली, बुझले? अच्छा जो, तोरा सन कते चेतावनी देल कि हमरा आबि गेल बात करे अभी हम। हमरा तऽ बड टेंशन भऽ रहल छै थाया। अबैत होतै ये। की अबैत हेतै? ओ हमरा खोजऽ गेलै कि की करऽ गेलै? आँय, एहनो कतऽ भेलै? एगो बात कहू सब वाली? हँ, कहू ने। कतौ ने कतौ हमरा बुझाइए एकरा रखने ठीक बात नहि छै। ये ओते जल्दी अहाँ कैले कोनो निर्णय लिए लगै छियै? रुकू ने। केना ने निर्णय ली, केना ने निर्णय ली? एला किछु दिन भेलै ने, एतबे दिनमे ओकर सब दिन रवैया देख रहल छै अजीब, जे हमरा के घर परिवार से बहुत अलग है, बहुत फर्क है। ये हम देखै छियै, अपना आपके सुधार करै है, बुझलियै कि नहि? अहाँके अरे नहि मिललो तऽ की कहै छै, आबि जाय पड़े है घर कतऽ ने। गेल छलै रे? तोरे ताके गेल छलियै। हमरा ताके गेल छलियै? हम हरायल छलियै, हैं? मम्मी कहै छली कि पापा टेंशन में है, ताहि दुआरे ताके गेल छली ग। टेंशन वाला बाते करै छी, टेंशन नहि हेतै, हैं? तऽ हम कहै छी ने कि आब नहि पीबै। पीबी दारू और? नहि। ये भऽ गेलै, ये आब नहि पीतै। केल ओते डोंटै छियै? आ, एगो बात आरो बाबू, ओ मुन्ना नाम के लड़का तोर भतीजा ह? हँ, भतीजा छी। ओ हमरा धमकी अभी छलै। कथी कहै छलू या? कहै छलै कि घर द्वार छोड़ि के चलि जो, न तऽ मारि देबो। आ, एगो बात आरो बाबू, ओ मुन्ना नाम के लड़का हमरा धमकी अभी छलै। कथी कहै छलू या? कहै छलै कि घर द्वार छोड़ि के चलि जो, न तऽ मारि देबो। से तोरा कहै छलौ जे मारि देबौ? आइ ये ओकरा ई बोलनाइ उचित बुझाइ है? आइ कहू तऽ, केना के धमकी आबै है? केना उचित बुझेतै रे? अइया छलै तऽ नशा भांग दुनियादारी दारू सब करै छलै, आब तऽ सब बंद भऽ गेलै, तऽ ओकरा दिक्कत हेतै कि नहि? रे बेटा सुन, ओ हमर भतीजा छी, तोरा से पहिले ओकरे घर पर राखिए, सारा चीज ओकरे दिए। बुझला कि नहि? लेकिन गांजा भांग नशा पर एहन से लागि गेलै ने, ताहि दुआरे ओकरा हम हटा देलियै। आ की करियै, तोहूँ तऽ ओहे रास्तामे लागल छ। नहि लागल है, भऽ गेलै। आइ दिन के बाद देखब ने एकरा पियैत, तकर बाद कोनो बात कहब। हँ पापा, आब नहि पीबै। रे, ओ तऽ हमर सम्पत्ति चाहै छलै सारा हम नशामे उड़ा। से तऽ करऽ नहि पाबलै तऽ ओहिके तऽ ओकरा ईख छेबे कयल आ संगे तोहूँ तऽ उहे करऽ जा रहल छी। नहीं बाबू, गोर लगे छियो, आब कहियो नहीं पीबे। कहैया तऽ माफी मंगैया तऽ बात बुझियौ ने। हम बुझि गेलियै। हँ तऽ पीतू। लेकिन आइके बाद ई दोबारा हम देखऽ नहि चाहै छी। बुझि गेली ने? हाँ। चल खा लिए, चल भूख लागल छै, चल तऽ। समझा दियौ ने मतलब। समझाले हैयै। दोकान लगा देलियै, आब खाना खा लै छी तब खोलबै ए दोकान। दीपक काका। हाँ। ओए सार भिखारी के तो बने के धमकी दऽ देलियै। कथी कहलह ये? ओकरा कहलियै से चुपचाप हमरा काका घर में से निकलि जो, नहीं तऽ मारि कऽ फेंक देबो। जोरे भौंसा, तब कहै छियौ तोरा भौंसा कि तोरा कहियो दिमाग नहि होतौ। हम तोरा कहलियौ संस्कारी केला बनेला आँय? हौ, एना से धमकी नहि देबै तऽ ओ थोड़ा ही घरसँ भगतै, आ संस्कारी बनबै तऽ ओ घरसँ भागि जेतै। रे, हम ओकरा घरसँ भगबऽवला बात नहि कहलियौ। आब तू घरमे हे जड़ि जमा लेने। हाँ। तऽ तू जे सिगरेट तिगरेट पिनाइ छोड़ि देबही, ओहि भाय जरे जे होके तकरा जरे मिलान करबही, तकर बाद ने कोनो बात बनतै। दिमाग तऽ हेबे नहि करू। ए मेल मिलाप कऽ करब। हाँ, मेल मिलाप कर। हो, हमरा समझ में नहीं अबै है, मेल मिलाप कऽ के कथी होतै? रे, तोरा पास ओते समझ नहीं हो से तू समझ जेबही हमर बात। तोरा जतने हम कहै छियौ करै लए ने, ततने कर। बात बुझलियै? अगाड़ी की करऽ पड़तै से हम जनै छियै। ठीके है। तऽ आब से कथी करबही? मेल मिलाप के करब। हाँ, तऽ धमकी देलियै तऽ कथी करऽ पड़तै? ओकरा से माफी मांगऽ पड़तै। हाँ, ई भेलै ने बात। अखनी तू भौंसा से हटि कऽ मुन्ना वाला बात केला गा। आ देखो काका, हमर नाम नहीं बिगाड़। हाँ, तो बुझि रह तो जब तक भौंसा वाला तब तक भौंसा कहबो। चल जो, जे कहली तऽ से करब मेला। ठीक है। हम चाहै छी केना कही ई बढ़िआँ बनी, तऽ धमका भी जाइ, मारही जेबै तऽ काटही जेतै, पागल कहीं के। लेकिन अहाँ एक नंबर के लापरवाह आदमी छी हैं। कहऽ नहीं पड़े है कम से कम दवाई सटि गेलियै कहि के? भेलै तऽ ध्याने नहि रहलै तऽ कते बचबै हम। ध्यान केना रहत अहाँके? ध्यान नहि रहैए अहाँके। हम बिसरि जाइ छियै तऽ इहो बिसरि जाइ छै। आब केन गेलियै बिसरि जाइ है कि जानि बुझि कऽ करै है? ये जानि बुझि कऽ नहि केलियै, बिसरि गेलियै तऽ साँझमे आनि लेबै ने। हाँ, से एक हफ्ता हम पहिले कहने छली दवाई निघटि गेल है तऽ की कहै छै लए लाबू कहि कऽ, तऽ आइ एक हफ्ता तऽ बीतो गेलैया आ कहाँ दून लए लाबै ही। अहाँके मजाक बुझाइत रहैए प्रेशरके दवाई? आँय, भोगते छियै ने? कते लहराबै है झूठे के। हमरा बुझाइए सुगरो बढ़ि गेलै। तऽ बढ़त नहि? दवाई छोड़बै तऽ सुगर नहि बढ़त? दिमाग खराब कऽ कऽ धऽ दै हम। तब कहते कि से अहाँ खाइ लए निमन से तेल मसाला दै छी तब हमरा एना भऽ जाइए। माय, कथी भेलै बाबू के? माथा दुखाइ है। ए, माथा दुखाइ है रे? रे बेटा, दाबि तऽ रहल छियै लेकिन दाबना से ओकरा कंट्रोल नहि होतै। तो कथी चाही? ओकरा दवाई चाही। दवाई दही ना, कहाँ है दवाई? रे बेटा, कतऽ से देबै दवाई हम? ओना के कहने छलियै लाबै लए, नहि लऽ के आयल है, नहि है दवाई। स्थिर से बोलू ने, तऽ एकदम माथा दुखा रहल छै, तते जोर जोर से बजै छै ने। माय, नहीं होते किसके बजी ना, दवाई नहीं तो हम मान दी छी ना, माथे दुखाए के दवाई चाही ना। रे, माथा दुखा के दवाई से ओकरा ठीक नहीं होते, बुझली कि नहीं? प्रेशर और शुगर के दवाई खाई है, बुझली है? पुर्जा है, वह पुर्जा दवाई लाबऽ पड़ता। ला ना तो हम मान दी छी। ओरा से ले पुर्जा, वह है, ढोआ दै छी। ये बौआ बुती नहि हेतै, दोकानो नहि देखने छै जतऽ से अनै छै, हम अपने आनि लेबै ने। हाँ हाँ, कहाँ दुनी चल जाए है ये। हम दवाई दुकान के नाम कह दै छियै ने, ले लाबते ने। इहे हो ने भाई? हाँ हाँ, ये है। ठीक है। कहाँ देखो देता? यह है, आराम करा ना, हम मान दी। ये है है, कते तकै छी, नहि देखै छियै? हूँ, करे हे। हम रखै छी ओरिया के ओहि तरमे, पर्स देला बिछाना तरमे दै छी ढोआ। हेतौ ने आनन्द? हाँ, भ जेतै। केहन भेटी छै? ले ले, जते लगतौ तते अथी कर दिहे। केहन 5 भेटी? 6 हजार रुपया आय। केहन? रे, एना सुन, टेम्पू वाला के कहिए कि हॉस्पिटल लग उतारि देता, ओहिठिना जानकी मेडिकल है, ओतऽ उतरि जइहा, दवाई लऽ लिहा। अच्छा, होते होते माई। बाबू, तू आराम करा, हम लऽ के अइली। आ सुन बेटा। हाँ। पाइ हो, बुझली कि नहि? हाँ। निमन से जाइ है आ कोनो होटल सोटलमे नहि जाइ है, तोरा जे कही कहतो घरेमे आबि के खइहे, बुझली कि नहि? अच्छा, भूख लगतौ तऽ नाश्ता माय बना देतै। हेतै हेतै, नहीं कोनो बात। जो, जो, तू तू आराम करा, माई कनी माथा दबा दे, हम लऽ जो के बेटा, चलो। आ कनि भिक्सो लऽ लिहे, बुझली? माथा दुखाय तऽ एकरा भिक्स लगा दै छै तऽ ओहो से कनि हल्का आराम रहै। कनि आराम से करू ने, गोरहा पाथर जकाँ की करै छियै? आब अखनी अहाँके अहाँके कपार दुखाइए तऽ हम स्थिरसँ करू कि जोरसँ करू अहाँके बुझेबे करत हम जोरसँ दाबै छी कहि के। रे भाई, हमरा माफ कर दे, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। तू एना केला करै छा आ हमरा से केला माफी मांगे छा? तोरा से हम एहि लागी माफी मांगै छी भाई कि हम तोरा धमकैलियौ, ताहि दुआरे हमरा माफ कर दे। कथी भाई कहल? हाँ। तऽ भाई छै तऽ भाइये कहबू ने। हाँ, तऽ भाई छियो तऽ माफी केला मांगे छा? आ हमरा से एते बड़का गलती भऽ गेलौ तऽ माफ कर दे हमरा। हौ, तोरा तऽ माफ कऽ दिलियो तखुन थे जखुनती तू हमरा भाई कहला। आ हमरा सन लबारिशके केकरो केओ नहि छलै, नहि माय, नहि बाउ, नहि भाई, नहि घर दुआर। से एते सुन्दर माय भेटलै, बाउ भेटलै, घर दुआर। आब तू हमरा कहै छा भाई, तऽ हमरा भैयो भेट गेलै। हमरा सनके खुशनसीब इंसान के होतै? ए, ताहिके मतलब तू हमरा माफ कर देलियै? तू कते नीक दिलके इंसान छै, आ तब हम तोरा नहि चिन्ह सकलियौ आ तब तोरा हम धमकेलियौ। छोड़ा ने भैया ओ बात सब, बताबऽ ने कथी सब कहै? लेकिन भाई, तू हमरा माफ कर देलही नहि, लेकिन काकी काका हमरा कहियो नहि माफ कर सकैया। भैया, तू टेंशन केला लै छा? हम छी ना, कऽ देती माफ। सहीमे? हाँ, तू टेंशन नहि ला, माय बाबूके हम मनेबै। ए, कतऽ जाइ छी तऽ? अभी जाइ छलियै बाबूके दवाइ लाबऽ कनी। ए, तऽ चल दुनू भाई। दुनू के चलबा? हाँ। अच्छा, ठीक है, चला। चल भाई। ए सुन, जब दुनू भाई के मिलान भइए गेलै तऽ मिलान वाला पार्टी तऽ चाही। कह की चाहै छा? कह इएह चाहै छियै, एहि खुशीके घड़ीमे दू पैक भऽ जाइके चाही। हाँ भाई, ठीके कहियो काका। आ जब हँ, जब एते बात भइए गेलै तऽ दू पैक के लगा लेबै तऽ आरो एहि घड़ीके मजा चलि एतै ने। एहि पलके मजा सब दिन यादगार रहतै ने कि केना कऽ तू सब मिलल रहिए है ने। चल, एहि खुशीके मौका पर भऽ जाए। चल न, ओते नहि सोच। आब तोरा हम लबारिश नहि कहबो। आब तू पिंगला के बेटा, कथी नाम छलो? हमर छोट भाई। कथी नाम छलै पिंगला के बेटा, कथी नाम हो? भुल्ला। भुल्ला, हाँ, आ मुन्ना के छोटका भाई। हाँ। सएह ने? हाँ। तऽ केना बैठल जाय? हाँ भाई, चल बैठे छी। ठीक है, तोरा सबके जे आब तू भैया छी तऽ भैया के बात केना करतै? केना बोला? ठीक है, चल। चल। हाँ भैया, बाय बाय। तोरो तोरो बाय। सारा एक खुशी से मन हमर गदगद भ गेल अब। खुशियों का दिन आया है, जो चाहा वो पाया है, आज मेरे भैया ने भाई कह के बुलाया है। अरे खुशियों का दिन आया है, जो चाहा वो पाया है, आज मेरे भैया ने भाई कह के बुलाया है। हाँ? मन तऽ करै छलै आरो पी लै छी, लेकिन की करू, बाप मजबूर कर दी है। आइ छुरी ना कुछ कहते, आइ गति आइ भने पी लेला, वो कति दू पैकार बेसे मारि लिया जा। आई कथी है? ए हाँ हाँ, बिल बिल पी लिए ना, ठीक है, बिल ने तेरा पर लिया। जब कबिला बाबू से पी लिया ठीक है, बिल है। अरे खुशियों का दिन आया। ये माथा कनि आराम बुझाइए? कनिका तऽ आराम बुझाइए, लेकिन ओहिसँ नहि हेतै ने, गोटी खाइ पड़तै। प्रेशरके बात बुझले, प्रेशर बढ़ै छै तऽ गोटी बिना थोड़ी कम हेतै। आब दवाइयो लऽ के एतै तब ने। कते टाइम लागि गेलै एकरो दवाइ। ओहि दुआरे कहै छलियै हम अपने चलि जेबै। दवाइ दोकान नहि मिलल होतै यै, ताहिसँ ओकरा टाइम लागि गेलै। ये ने सुनू ने, जाले भुलाबै ताले नाश्ता बना दू, खैबै? दूध नहि खायब, हमरा मने नहि ठीक है कि खायब। मन ठीक रहतै तब ने खायके मन करतै। ये एना करू, नून पानी दू ता ले। पागल छियै? आँय, आरो नून पानी पिया के हमरा प्रेशर बढ़ा के मारऽ चाहै छियै। जा जा जा, हमरो कथी बजा गेल। ये ओते रे कस के नहीं बाजू, प्रेशर बढ़ जाता और अहाँ के नून केना पीते। ठीक है, अबैत होते कहूँ दुखाते ये सब। कनी आराम रहत, नहीं चिंता करू, लऽ के चलि एतै भुला दबाई तब खा लेब अहाँ। खुशियों का दिन है। या ये ले ये माई दारू पी ले के बिल दल गया, जाओ बिल। रे तोरा किनको लाज शरम छौ कि नहीं साले? आइ रे, तोरा दवाई लाबै लए कहलियो कि दारू पी के आबै लए कहलियो या? आइ दारू पियला के पी सनकि गेल छौ तोहर माथा। आइ ओकरा माथा दुखाइ है आ तोर दवाई लाबल नहीं भेलो या। सब बुद्धि नहीं। रे तू ने पढ़ै छै आ सब दिन पढ़ाइए रहगा, बुझला कि नहीं? यै एकरा अखनी के अखनी घर से निकालू, एकरा हमर नजर से दूर करो, नहीं चाहिए हमरा एहन। बाबू बेसी बेसी नहीं पिराइ पर। तू रह, तू हमरा बाबू नहीं कह, बुझली कि नहीं? तोरा सन सन हमरा बेटा नहीं चाहिए। जो ये अहाँ ओते नहीं बाजू, अहाँ के प्रेशर बढ़ जाए। जो हम कहै छु तो हम बात नहीं बुझिए पीने की सीधा। एहन सुन त। बुझा के को तू हमरा से वादा केने छली से माय गे आब हम नहीं पीबो कहियो, के आ तू तू केना वादा भूल गेली? के वादा केने छली? कहिया कैला कैला छली वादा? यै याद हो कथी अहाँ ऊपर से बात करी छी अखनी? तऽ नशा में छी आ रहि गेलै बात वादा केने, तऽ रे एकर माय बाप रहतियै तब ने, माय बाप की होइ छै पहिले मरम बुझने रहतियै तब ने वादा के वैल्यू रखतियै। एकरा हमर नजर से दूर करू। एने सुन न, आँखि मिला भजबे तोरा नजर से रे पागल कोन करो राति लगे जो तो चुपचाप सुत गता, बेसी बकवास नहीं कर। जाय शुरू के एक मिनट बाबू, बिल देख लिया, 5000 के बिल छलिया बैठ लिया था। आ हम जो तोरा देने 5-6 हजार रुपया दवाई खातिर सब पैसा कहाँ? वही के तो बिल ही बा, वही के बिल है। है, हटाओ ने एकरा। जाय जो सुतल जो सुतल जो, दिमाग नहीं खराब कर। दवाई नहीं लगे। ये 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 मन स्थिर करू नी, कोनो उपाय करै छी दवाई को बेसी दवाई दुखाइ। ने सबसे पहिले अहाँ एकरा हटाओ। ये हमरा जिया नहीं जात। ये हमरा अखन तो विश्वास नहीं है फुला एना केलकै ये कहि के। फेर तू बदल चकने हैं? ये नहीं बाजू ना, नहीं बाजू ना, बेसी कपार दुखाइ। नहीं बाजू, नहीं बाजै छी हमहूँ नहीं। काल्हि भोरे भोर हमर नजर से दूर भऽ जाए। ये बोले हमर बात सुनू न, हम कथी कहै छी। सब कुछ नहीं सुनबो हम, काल्हि ओकरा एहि घर से हम निकालबै तऽ निकालबै। नहीं सीधा ना काका, तू ओकरा से माफी मांग केला कर, बात समझ में नहीं आवे हमरा। तो कहै छै भौंकता छै ने तऽ तू भौंसे रहले, बुझलियै कि नहि? तोरा दिमाग कहियो नहि होतौ। अरे ओ जाइ चले दवाइ लाबै लए, तू अपना बाप लागे हैं, आ तू जे माफी नहीं मांगती, नौटंकी नहीं करती, तू केना जेतौ तोरा संगे दारू पियै लए? ये से बात है। हाँ, तऽ हम ओकरा दारू पीबऽ चलते तोरा कहलियौ माफी मांगै लए ओकरा से। आयो काका, तू हाँ। दारू पी लेल की तऽ की भऽ गेलै? जोरे भौंसा, नाम तोहर सॉलिड हो, बुझली कि नहि? भौंसा, एतनो बात तोरा समझमे नहि अबै। एक दिन पिंगला के देखलिए, फर्स्टे दिन हम दारू पीने रहिए तऽ बिहाने बने बड़ टेंशनमे, लेकिन हमरा लग जाहिर नहि केलकै ओ, लेकिन हम बुझि गेलियै भाव, समझा बुझा कऽ तऽ रखने चले होइत है कि नहि? आ आइ फेर पिया देलियै तऽ पिंगलाके तऽ ऊपर से नहि केला कि तू नशे करऽ लगलै तऽ तोरा निकालि देने ने। तो हमरा लगैए ओहो सार लवारिस आब लवारिसे रहतै, ओकरो निकालतै पिंगला। हाँ काका, तू सही बात कहै छ। आब समझमे बात एलो भौंसा? आब हमरा खोपड़ी में आयल बात समझ में। हाँ, तऽ तू गोर लागली तऽ तोरा कथी भऽ गेल पैसा? नहीं कथू। आब कथी करबो तऽ? आब कथी करबै? आब जे करतै से पिंगला करतै ने, हम तू कथी करबै? ओ तऽ अपन काम भऽ गेलै नहि? तोहर रास्ता क्लियर आ ई नहि के मतलब नहि तू संस्कार अपन छोड़ि दिहे जहाँ ओ निकलते हाँ। तू संस्कार ओहने अपन रखने रहिए पिंगला के दिल पूरा जीते। सुधवा देगा ने काका एकदम जेना सुधुआ गाय होइ है हाँ। तेहन आ भौंसपन्नी वाला दिमाग हटा दिए हाँ जो अपन घरे जो हम जाइ छी दया बम जो अच्छी से जो अब काम हम ही गुड नाइट काका हाँ जो गुड नाइट आप देखै छी पिंगला की करे ये बात सुनू ना जय छू हाँ ये बात सुनू ना जो आखिर के बाद हमार नजर के सोधा मनी अभी है हे बाबू हमार बात सुना ना हम नहीं पी लिए अपना मन से ये नहीं पिल के अपना मन से बात बुझियो न कथी कहे ए हाँ तो चुप रहो बुझलिए कि नहीं बेसी नौटंकी नहीं करू जो निकल ये ये चल निकल दोबारा घुर के हमर दरवाजा पर नहीं जा कथी भेलै कैला निकालै जा साला ई हमर बने के लायक नहीं छै बुझला कि नहीं एकरा हम सब मरि मरि के सोचलिए बेटा छी हमर लेकिन ई हमर बेटा नहीं भऽ सकैए ये निर्धन कथी भेलै से कथी भेलै दारू हम अपना मन से नहीं पी लिए काल्हि खनी हम प्रेशर हाई भऽ कऽ हम मरि रहल छी एकरा दवाइ ले ले पठेलियै आ से आदमी जाके दारू पी के ले आब धिया पुता है गलती भऽ गेलै नहि ओहन गलती हम नहि चाही ओ बेटा रहे है बनबे है लोग के तऽ बहुते चीज सहऽ पड़े है के तऽ की भऽ गेलै एक दिन बेचारा बुते गलतिए भऽ गेलै ना कदापि एकरा हम अपने कऽ सकै छी एक दिन के बात नहि छियै कहि रहल छी हाथ चुकुल देखो ईटा से हम कपार फोड़ि दे ई आइ के बाद हमर घर पर नहीं रहते तऽ नहीं रहते निकल जाओ हाँ दवाई ला तोरा पठौने रहौ तऽ दवाई लाबऽ चाही ने काका तू नहीं कहला अच्छा तू भाषण की दे रहल छी तू तऽ निकल कथी दिक्कत छै? माफी मांग ना माफी मांग ना हैं? रे तोरा से माफी मांगे चाहे कपार खोलिए आब एकर हमर घर में कोनो जगह नहीं छै हम नहीं छी जान के पीने हे! कहि रहल छी अहीं के देबक नहीं हम तू भी खमंगा छला लाबारिश छला आ सब दिन लाबारिशे रहबे जो रोड के आदमी रोडे में रह तोहर स्थान ओतै छौ दोबारा तू हमर घर में नहीं आ फेर घिसियाब अखनी हम ओकरे संगे से बुझि राखू एतऽ घर चल ए तऽ दीपक काका बड़ी बढ़िया दिमाग लगेने साँपो मरि गेलै आ लाठियो नहि टूटलै बाबू कनिए बात बुझाना चुप अपन गंदा जबान से हमरा जे बाबू कहला ने तऽ गर्दन हम तोड़ि देबो तोरा एतबे में भले जो निकलि जो एक बेजी एक बेजी तू खा ले चुप। हमर बात आब तू सुनऽ के आ रहऽ के कोनो रस्ते नहि रह गेलै जो बुझलियै बात बुझा ना रे कथी कथी कहै बात बुझबै कोई हमरा एहि एहि मामलामे हमरा कोई नहि समझा बुझला कि नहि हमरा नहि छै तू सब दिन तऽ कहैत रहू गलत छै लेकिन फिर भी ओकरा हम सही मानि के सही करऽके कोशिश केलियै लेकिन आइ ओ प्रमाणित कऽ देलकै जे हम गलत छी हमरा गलत आदमी नहि चाही आइ चलू ठीक है जा पहले बारिश के बाद तू सब की बुझबा बेटा रे जो तब ना माफ बेटा ठीक है जा हाँ जो है लेकिन एकटा बात है भैया ये भौजी नहीं कानू अहाँ है घमंड ओकर अखन तो ओहने है छै घमंड की हम बहुत बड़का गलत के लेलिए दीपक नहीं हम कहलिए गोरो लागे ले माफी मांग तऽ एलै या वएह कैला कहने छी भौजी नहीं ओ अहाँके कहियो छेल आ नहीं कहियो होइत हाँ, पैसा बढ़िया चलि गेलै सएह बढ़िया भेलै तू ही सही चली हम ही सब गलत चलिए चलू आब नहि भेल ओहि लऽ सकती तऽ किछु आता या ना बुझली ही कैला कहलियै माफी मांगे ला केना बुझल बुझा गेल आब हम कथी कहै छियौ हाँ कहूँ एहि सबमे भटकैत होतो आ कोन ठीक जनी जाति वाला बात है तोरा काकी के कहूँ मना लेलको आ सब बात कहि देतै तऽ ओकर बात पतिया जेतै तऽ फेर कहूँ आबि सकै हो ताहि दुआरे एना कर कहि ने कथी कथी कह न चल न चल न सार के बड़ खेने हो तोरा काकी घर के आ काका घर के सार के जमे खेलहा पिलहा निकालै छी चल न चल तऽ सर हम कैला पीली दारू नहीं पीलिए हमर बात बुझते तब ना बुझते हे भगवान एहन 4 दिन के खुशी कैला देला जब छीनी के छल त कते बढ़िया दुख सुख काटि के खाइ छलियै, कहियो खाइ छलियै कहियो नहीं खाइ छलियै। एते टेंशन कहियो नहि भेल रहै। हम मायामे फंसा के आ तब कहै छ तू दूर जाय लागी। एहन दिन केला केला ने ओकरा सबके छोड़ि सकै छियै, ने ओकरा सब लग जा सकै छियै। की करू नहि करू यार, कुछो नहि फुराय। भैया तू बाबू के मना भऽ गेल। अपना सब काल्हि खुशी में पीने छला ना दारू, ते लगे हमरा घर से निकालि देलक। नहीं तू कथी कहलिए भैया? कहिया के भैया सारे के तो बेटा मारबो है। ए तू केहन के भैया हबी ओकर लबारिश। हमी कहने रहिए ओकरा माफी मांगे ला, तब ने तोरा दारू पिए लियो। दिमाग नहीं होगा तुनो ने। गुस्सा तो हम नौटंकी कर लियो, तोरा आगू में गिर गिरे लियो। तब जो जब जाए के तो जो नहीं ई पिंगला के घर कहियो चल ले तोहर, आ नहीं कहियो होतो, आ नहीं तोरा पिंगला के बेटा कहियो तोरा बना देबो। पिंगला के बेटा हम बनबे। वाह वाह सर्वे सर्वा ऊ ओकरा भाई के बेटा। एहि के मतलब तू दुनू कोई हमरा साथे धोखा केलहो ने? हे धोखा कथी के? धोखा तो धोखा से तो तू ओकरा घर में रहै छली बुझली। आ नहीं नहीं दर्द जे तू आज्ञाकारी पुत्र बनऽ चाहै छली तऽ सात जाई दवाई लै ला, आ एक रत्ती ई माफी की मांगि लेलको तऽ चलि गेली पियै ला। पियै ला नहि गेलियै, तू छल कऽ के पियल। कहलकै अपने उड़ल जाय तऽ विध विधाता उड़ारने जाय, जकर पेड़ करे हो मुन्ना। कथी तक कहै छै, चल निकल ना, ई एरिया छोड़ ना। आब एक बात सुन ले, या सुन कथी कहै छियौ, आइ दिनसँ एहि एरियामे नजर नहि अबिहे, नहि तऽ साले काटि देबो। से काका बात बुझ। काटे दो ना सार के। आ चलि जेतै छोड़ि दही। ठीके है। आ एनहर ओनहर जे कर ले तऽ हम तो कुछो नहीं करबै, लेकिन सब बात बाबू के। जो सार जो कह दिए सब बात तू कह। जेबी कहै ला, कहै ला जेबी। हाँ कहै ला जेबी, सारा ओहिमे मारि कऽ गिट्टी तर में घुसिया देबो, से बात बुझि राख। बुझली कि नहि? मारि दियौ। चल दो सार के। हैं? जेबी कहै ला तू? जेबी कहै ला? कह वाला बाते नहीं कर। तू आब एहि एरिया में नजरे नहीं अभी हमरा आर के। अगर देख लेलियो ना सार सही में काटि देबो। चल निकल। सार लबारिश आयल छलै बारिश बनैला। वो हमर सीट लिए। तोहर सीट केना लिअ सकतै उ सा? की तू सब की बुझै छै? उ जाय ने चल बिलगबै छली सार के, एहि लए कथी करतै उ रहि कऽ। एहि लए बैठे करै छली सार। चुप, तोरा सबके असलियत हम बुझि गेलियै। अहाँ जे कहै छलियै ने राति, देखी तो केना के सुतल है बेटा। जी है कथी मिलै छै? छोड़ि ने दियौ, मर दियौ। ये चुप, अहाँ चुप बैठू तऽ ओते मन नहि उगता। कहीं नहि मन उगतेबै हम। मन अहाँ स्थिर करू, अहाँ बात कैले नहि बुझै छियै। देखियौ अड़ोसिया पड़ोसिया सब अपनासँ जड़ै है, दै दियाद सब अपनासँ जड़ै है। हमरा ई विश्वास नहि लगैए जे भोला दवाइ लाबै लए जाइ छलै तऽ ई अपने मनसँ ई दारू पी लेना होतै। हमरा बुझाइए भोलाके कोइ जबरदस्ती दारू पीबेलकै, बुझलियै? जबरदस्ती कोई करबो करती तऽ ई नहि कहती तऽ बात खत्म छलै ने। ये धिया पुता है, कोई अपना बात में एकरा फंसा सके है ना। ए तऽ यदि अहाँके लगैए जे अपन मन से नहि एकरा कोई जबरदस्ती पिएने छै। हाँ ये ने तऽ ठीक छै, काल्हि अहाँके सामनेमे हम आनब जे आदमी एकरा पिएने छै, बुझलियै? खाली अहाँ हमर साथ दियौ, हम जे जे कहि रहल छी से से अहाँ करू। हाँ हम करब। हाँ तऽ हम जे कहब ने अहाँके ततबे करब, आ हमर प्लानिंगमे अहाँ जे हस्तक्षेप करबै तऽ सब प्लान डिसमिस भऽ जेतै। बात बुझलियै? नहीं हम कुछो करब। हाँ। बुझलियै? अहाँके जे करे के होत से करब। ठीक छै। लेकिन हमर बेटा पर विश्वास करू, हम से कहब। अखन हम कुछ नहि कहि सकै छी, जाबे वास्तविकता बाहर नहि निकलतै ताबे तक हम विश्वास नहि करब। हाँ तभी अहाँ विश्वास करब। चलू अखनी दवाई खा लेब। दवाई मंगलियै से? हाँ ओ पड़ोसिया बौआ जाइ छलै ने, ओकरे हाथे मंगेलियै। चलू चलू। जखन जखन ते भोला पी के आयल ने तखन ते हमरा मन गवाही नहि दै छलै देखे लेली असली चेहरा। आ तू? हाँ बाबू, ई हमरा भाई कहलकै तऽ हम कहै छली कि सुधरि गेलै, लेकिन नहि, ई तऽ यारो बिगड़ि गेलै। लेकिन एकरा सबके प्लान छलै कि हमरा दारू पिया के आ घर से निकाले। नहीं, यह मानसिकता छलो ना दुनू के। क्या बेटा, चल घर चल। घर? एहिके मतलब तू जान के केने छल? हाँ, ई सारा चीज जते भी भेलो ने तोहर साथ, सब ई जान के क्या प्लानिंग रहे, बुझला कि नहीं? ताकि तू एकरा सबके असलियत बुझ जो और दोबारा करार के साथ संगत नहीं कर, बुझला कि नहीं? आ एकरा आरके कोनो गप नहि सुनियो, बुझले कि नहि? गप हेबे कर एक नंबर के। तऽ फेरो लऽ जेबै लबारिश के? हाँ, लऽ जेबै, नहीं तऽ कथी तोरा की बुझाइ? लबारिश कहलियै ने तऽ गोट गोट के मोच उखाड़ि लेब। हैं, बेसी जे बुझै छियै। चल। लबारिश तऽ छियै अपना आ लबारिश है ई। हटाउ ने, कते बजने छियै। चल रे बेटा, चल। ई सार पिंगला तऽ हमरो से ऊपरी तक सोचि लेलकै रौ। हम तऽ कहै छलियै कते बढ़िआँ निकालि देलकै। तू तऽ हमरा आरो बदनाम कऽ देला। हटाउ, अपना धंधा पे दिमाग लगौलियै आ नहि सब फरलै। तऽ तोरा जरूरी छौ जस्ट देखाबऽ के? जस्ट अच्छा, चल ने, आब दोसर तरीकासँ बात अथी करबै ने। ओहि सारके तऽ हम निकलबेबे करबै। चल। बैठ। केहन होय के बाजी, ओकर मुन्ना के साथ ओहो दे है, देखै छियै? साथ देतै ने, दारू जे पियले पिया रहल छै दिन राति, नहि देतै? ठीके कहै छी। हे बाबू, हमरा माफ कर दे। हमने सोचने छलिए कि मुन्ना भाई भाई कह के आ एहन जाल बिछौते। देख बेटा, शत्रु आ मित्र के जे आदमी फर्क नहि छुटियाब सकै छै, ओकर पतन भऽ जाइ छै, बुझला कि नहि? ताहि दुआरे आइ के बाद ओहि दूटा के तू परछाइयो से दूर रह, बुझला कि नहि? हाँ, से तऽ रवि परछाइयो से दूर, लेकिन साचो के छलो हमरा घर से निकाले तऽ? अरे नहि, रे। केना तोरा पठा देबो घर से? हमरा आरके प्लान छलै ओ, बुझली कि नहि? आ तोरा हम एते दिन से बेटा मान के राखि लेने छियै, तोरा से एते लगाव भऽ गेल छै तऽ तोरा बिना ई घर सुनसान लगै छै, तऽ केना तोरा पठेबो? बेटा, आब तऽ तोरा हम चाहियो के नहि निकालि सकै छी। आब एकटा तोही टा छै हमरा आरके आशा के किरण। माय, तू टेंशन नहीं ले, तोहर भरोसा हम नहीं तोड़बो। आ देखी बेटा, खुशी होय या दुख होय, दारू पिए वाला चीज नहीं छियै, बुझला कि नहीं? तोरा मुन्ना कनि भाई कहि देलको तऽ तू एते भावना में डूब के ओकर बात राखऽ खातिर तू दारू पी लेला। ई तऽ नहीं सोचना जे हम दवाई ले जा रहल छी, हमरा घरे बाप के तबियत खराब है। बाबू, हमरा केओ नहि कहियो भाई कहने छल, लेकिन ओ भाई कहलक नहि तऽ हम ओकरा बात में चलि एली। आ तब ओ हमरा कहलक, मुन्ना भैया नहि कहलक, ओ दीपका नहि हो से कात में रहे दारू लऽ के ठहरा भेल, तब कहल कि हमरा पिए जाय लगी। हम बुझि गेलियै, तोहर साथ उ सब ब्लैकमेल केलको, इमोशनल ब्लैकमेल। छोड़ि दियौ, जे होइके छलै से भऽ गेलै। आब हमर बेटा बुझि गेलै, आब ओकरा आरके बात नहि सुनतै। जो, ई कपड़ा बदल जो, नहि निमन लगै। हम ई कपड़ा पहिरली ना तऽ हम सोचै छलियै कि फेर से हमर ओहने पुरनका दिन चलि। अरे, तोरा तऽ जानि बुझि के ई कपड़ा लगेलियो ताकि ओकरा सबके भरोसा है, उ सब पतिया जाए। अच्छा। जो, कपड़ा बदल गए, जो। देखलिए ओकरा सबके चाल। से अहाँ नहि बुझै छलियै, अहाँ पिता गेल रहियै। अहाँ बुझलियै ने ककर चालमे ई फसल छलै? सबटा खेल दीपक चढ़ा रहल छै। हाँ। मुन्ना उड़ि रहल छै, लेकिन कतबो प्रयास करबै, ओहि साला सबके तऽ हम फुट्टी कौड़ी नहि देबै। अहूँ ओकर दीपक के बात नहि सुनैत रहै छी, बुझलियै कि नहि? अहूँ कम सुनल करू आ तब अबै छै हमरे पर सीधे चढ़ल रहै छियै। बैठू, चाय बनबै छी, पियब। जाओ। साला दियाद कहियो भी दुश्मने रहै छै। रे मुन्ना। कथी? हमरा बुझाइया तू फूटले किस्मत लऽ कऽ जन्मल छी, तोहर कहियो भाग जागऽ वाला नहि है। आ चुप रह, फूटल किस्मत हमर नहीं है आ तू समझ लो हमरा कहा के आज गुदी आदमी। ओ तऽ तोरो से ज्यादा चलाक है, बुझलह? चलाक है से बात हम बुझलिए, लेकिन तोरा लागी हम एतेक केलिए लेकिन नहि सम्हरल, ताहि दुआरे कहलियो फूटल किस्मत हो। हौ, हमरा काका से जीता के लागी ने ई फोकटिया दिमाग लगाला से नहीं होतो, इनका बढ़िया प्लान सोचो, बुझला? सोचऽ में कथी बुझै छी तू रो? सोचऽ में कनी ऊर्जा खपत होइ है? हैं, कते सोचने चली तू उ चीज हम चली निकालने। तो आब अहू से बढ़िया सोचो। कथी मिलत हमरा? हम तोरा देबो नहीं। तो आधा आधा के बात है ने? हाँ। हाँ तो से है, ठीक है, सोचबे कि पिंगला के तो हम एहन चकमा देबै ने कि सीधे मुरझा जेतै। हाँ वो है एकदम खतरा से कि सार हटे जाए। लेकिन ओहि लवारिस के बारिश नहीं बनऽ देबै। देखला ना सार कते शान से बजै छलै। अच्छा बजऽ दही ना, बजऽ दही। दीपक के चपेट पड़तै ने तऽ सब तितिर बितिर भऽ जेतै आ छिड़िया जेतै। नहि कहे टूटल धागा गुथल मोती सब छिड़िया गेलै, तऽ वएह गीत गबैत रहि जेतै पिंगला। हाँ हाँ, करे से पहले बेसी बाजऽ नहि, कऽ लिया नहि तब बजिया। करबै ताहि दुआरे बजै छी, तोरा जगह हम भौंस आनै छी, बुझलिही कि नहि? जो तू अपन काम कर गा। तऽ जाइ छी, पहिले तऽ तू पूरा टोलामे ढंढोरा पीट दह। तोरा लए बजलियै कि तू पूरा टोलामे ढंढोला पीटै छियै? कनिका दिमाग लगा के बढ़िया से। हाँ, खोजबो तऽ हाजिर होइ है। तऽ अभी नहि छै, तू जखनी खोजे तखनी। हाँ तऽ कहूँ जा हम सोचबै आ सोचमे तू रहबै शामिल। हाँ। तऽ हाजिर होइ पड़तौ तोरा। ठीक है, हम अभी जाइ छी। हम कॉल मारि देबो। से कथी करिए से पिंगला के एके बेर छिरपिटा आ जाए। शहर के बाहरा जेबे नहीं करबै, मोबाइले चलबै आ घर ही रहबै, तब बाहरा घुमनाइ के आदते छूटि जेतै आ तब दारू पर मोनो नहीं जेतै, तऽ नहीं पीबी ने। ए अरे, टोला में तू नया बुझाइ छै। नया तऽ हमरा तो बुझाइ छौ। रे कथी पुछलू हम तोरा से? बाप के नाम कथी कह ना। श्री श्री 108 श्री गणेश के बेटा। ए गणेश के बेटा, आ तोहर नाम कथी हौ? हमर नाम दिलखुश है। दिलखुश? सारा जीवे नाम हो रे, के हुई हम नाम राख देने तोरा? के नाम हमर रख दिया? हमर बाप ही नाम रखले। तोहर बाप कैला एहन नाम रखने रे दिलखुश? कि देखो, हमरा माय के खाली बेटी होल रहे तऽ हमर बाप के रहे दिल टूटल। देखो, हम जे भेली तऽ हमर बाप के दिल भेल खुश, तऽ हमर नाम दिलखुशे राखि देलकै। ए तो तोहर नाम राख के पिछाड़े ई कारण हौ। अच्छा नहीं, कोनो बात। वो कतऽ के छ? हम? हाँ? हमर घर ये नहीं देखी छियै? तोर घर ई हो? हाँ, पिंगला के बेटा छियै। हो तो पिंगला के बेटा छौ? पिंगला के तो बेटा नहीं चलिए, अचानक तू कतऽ से चलि एलियो? रे कतौ से अयलियै चाहे नहीं एलियै, तू बेसी नहीं बुझ, जो जे काम करऽ जाइ छलै से जो, जो ना। जाइ छी ने, ऑनलाइन रे डिलीवरी भेलो। सार छै एक बीता के बात बजै छै बड़का बड़का। चल माँ खचर दू भाई, रौदा लागल लागल, जाइ छी पंखे चला के सुत। छोड़ाके कखनी कहलियै आबै लए आ से अभी तक नहि एलै। भौंसाके भौंसे रहि जेतै सब। हाँ कह ना। रौ, तू अखिनते सँ रईस के बेटा भऽ गेलियै? पिंगला के बेटा तू अखिनते बनि गेलियै? नहि, कह ना, एगो काम छलै ताहि नहि दुआरे। तऽ तोरा देहमे एते सुस्ती हौ कैले? कते फास्ट तऽ एलियै, तऽ आब कथी कहै छै? जेना बुझाइ छै खाली हम अपने लए मरै छी, हम अपने काम करै छी, तेनाहिते तो नहि अबैत रहै छै। खाली खाहीमे नहि रहल सात सात प्लेट। आयो, हम खाइ सात सात प्लेट? नहि नहि, हम खाइ छियै। रह दह, हम खाइ छी तऽ रह दह। काम के बात कथी से एको बेर पूछै छै? तऽ कह ना, कोन काम हसे? हम कथी कहै छौ मालूम है? हाँ। देखी, पिंगला के बेटा उ ओकरा तऽ पिंगला के बेटा उ लवारिस के कहू के मन नहि करैया। तऽ उ लवारिस नहि निकललो घरसँ आ उ हमरा बुझाय आब अपना सबके झांसामे एबो नहि करतौ। तऽ मानि कऽ चल बेटा नहि बिगड़लै तऽ बापके तऽ बिगाड़ि सकै छी ने? हाँ। तऽ केना कऽ बिगाड़बै? हँ तऽ कहि देलियै, आ केना कऽ बिगाड़बै? से तऽ सोचबो तू नहि, ओ केना बिगड़तै से। देखी, ओते हम बिना सोचलेमे तोरा नहि बोलबो। हम सोचले सोचि लेने छी, तोरा भौंसा भरोसा हम नहि छी रुकल, बुझली? आब ओहि सोचके अंजाम दिअके तऽ ताहि दुआरे तोहर हमरा मदद चाही। तऽ कह ना, कोन मदद चाही? तऽ तू हमरा जरे चल। चल। बुझली आ तब हम पिंगलाके केना बिगड़तै से तोरा देखबै छियौ। चलो ना तऽ। चल। रे आब पिंगला के कथी के कमी? एते दिन तऽ लोक कहै छलै एते सम्पत्ति है भोगे वाला के, आब तऽ सब किछु भरपूर भऽ गेलै। धन छै, सम्पत्ति छै, बेटा छै, घरवाली सब छै। अब तो बस अपना पिएंगे और जिएंगे। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भूला नहीं, खुशी मनाने को पीता हूँ, खुशी मनाने को, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ खुशी मनाने। कतऽ चलि गेलै मर्दबो? गेलै से गेले है, कखनी एतै नहि एतै किया नहि गेलियै कुछो खे। अरे बेटा, सुतल छलियै? अरे कते सुतै छै, कते ऊँघी लगियौ तोरा? देखी तऽ केना मुँह कान भकुआयल है। दिन के ओते नहि सुतऽ पड़े आय, रातिमे चोटे नींद टूटि जेतौ। औगी छल बड़े जोर से लागल, ते दुआरे सुतल। भऽ गेला, पूरा भेलो ने ऊँघी? सही वाली। हँ, इएह छियै, आउ ने। कतऽ छियै? जा। दारू पीले पीले ऐ मर जानी, पीले पीले ऐ मर जानी। ओ जानू है आँय, आ ओकरा पियै लए कहै छियै अहाँ? अरे बेटा छी ने, तऽ बेटा दोस्त देखाइ छै ना। आ दोस्त से तऽ जानी यार सब चल। आब अहूँ पीऊ, पीले पीले ऐ मोर रानी, पीले पीले ऐ मोर रानी। पीऊ ने एक घोट। अहाँ कहिया से दारू तारू पियै लगलै? दिमाग नहि हम आबि गेल। कहिया से? अरे दारू पीला के बाद हीरो, बस हम हीरो अहाँ हीरोनी, है हीरो हीरोनी के बेटा। भगवान। माय बाबू अगारे से छलो दारू पी त। रे ये तऽ दिन एला भेलै, हमरा एहि घरमे कहियो नहि देखलियै एकरा दारू पियैत, आइ पहिली बेर देखलियै एकरा हम, से हमरा अपने आश्चर्य लगैया। आ सेच के लेल तऽ अहाँ पियै छी कैला? कैला ने पीऊ? एते दिन सब के साथ पिंगला निपुतर छै, लेकिन आब तऽ पूत भेलै ने। हाँ। आ पूत भेलै तऽ आब कथी के टेंशन? पूत भेलै तऽ आब अहाँ छिड़िया गेलियै ने? चिड़िया ले छी हम बड़ बढ़िया छै, बैसू। हाँ तऽ बेटा के कहै छै दारू पियै, लाज नहि लगैया? निर्लज छियै। दूटा गिलास लगाओ डियर में डार्लिंग। हाय, कथियो तऽ दूटा गिलास हम फेंक दै छियै दारू तारू। अरे दे, खबरदार। कथी खबरदार? खबरदार, दारू फेंकबै तऽ ठीक नहि। दूटा गिलास लगाओ आ हम आ हमर बेटा संगे अहूँ एगो एगो गिलास, तीनटा लाउ, अहूँ पियू। हम नहि पियै छियै, अहूँ नहि पी, भाटू ओते नाटक करै छी। अहाँके बाप तऽ कहियो अहाँके नहि पियने हैत, लेकिन बाप घरमे नहि, साई घरमे अहाँ पी लियौ। जब तीनटा गिलास लगाओ। हम नहि पियै छियै, झूठक दिमाग नीचा। बेटा ले आ, तोरो माय नहि पीतौ, ले। एकर तऽ विचार होइ है। विचार विचार तऽ अहाँके नहि, अभी तक गिलास नहि लिए, जाओ लगा। छोड़ा न, हम नहीं दारू तारू पी छी, छोड़ देन चल। देख बेटा, बाप बेटा पीभी ने तो कोनो फर्क नहीं पड़े। दारू में ने कोनो संस्कार के जरूरी नहीं छै, पी जाओ। हाँ, संस्कारहीन छी, हम लाबि कऽ दै छी गिलास, बुझलियै कि नहि? खूब कऽ पियाउ आ खूब कऽ नाचू अहाँ सब। हमें डार्लिंग लगाओ। हम नहीं पी छी दारू। नहीं, तू है पी, बाप के बात काटे ले नहीं छे, बाप के बात के आज्ञा के तू पालन कर। न न न। लो। बाबू बात बुझा साफ ना। बुद्धि रा भुला तो नहीं पिया। नहीं खबरदार, पिए पड़ते दे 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 दे। ये कहै छै नु नहि पीतै। हम कहै छियै ने पिताय। साफ सनकल छै लेकिन। बाप बेटा सनकल नहीं छियै, लेकिन आइ सनकि गेलै। अरे दोसर जरे नहि पीते, लेकिन हमरा जरे हमर बेटा कैला नहि पीते है? की प्रॉब्लम, की दिक्कत? दुओ बाबू पी लेबै, आराम से सुति रहबै। अहाँ खाना खैया जाउ, हमरा दिमाग नहि खराब करू, दूरे से मुंह मुंह कोई। बाबू उठा बेटा, नहीं बोला बात नहीं कर, नहीं बोला बात नहीं, एहिमे नहीं कुछो नहीं हेतै, तऽ से की नशा लगतै? ना सर। उठा। से बात नहीं है बाबू। पिया दे ओकरा। हाँ, आ देखू। पीला तू, पीला। ओना नहि करू, हमरा दियौ, मजाक नहि करू, मजाक मूडमे नहि छी। माँ को हमरा दारू दियौ, ओना करू ठीक जेतै। लो ले बेटा, उठा ले। अरे नहि छै नशा, एहिमे नशा थोड़ी होइ छै। नहि, ओहिने नचै छै। नशा नशा शराब में होती तो नाचती बोतल, बुझलियै कि नहि? नशा होतै तऽ सार नाचैत रहतै, पिट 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 पिट। भेल बेटा, उठा। नहीं नहीं, हम नहीं पीबे। ले न तू, उठा न। नहीं। पे पीबे बाबू। ओना नहि कर, देख। मम्मी। पिंगला के बेटा छी, पिंगला जकाँ बनि के रह। पकड़। देखी छी मम्मी, कथी की है? पकड़, चल उठा। साफ मोती सन। उठा। मम्मी। चेस बेटा, चेस पी पी। देखलियै कथी कहने छै? दारू के हाथ नहि लगेबै। देखियौ ने ने पिलकै की कथी केलकै? कथी मूर्ख बुझाइ हमर बेटा? साफे ओकरा बुद्धि नहीं है। अहाँ कथी सोचलियै, ओकरा दारू पिए लए देबै तऽ ओ पी लेत? आँय, ताहि खातिर नौटंकी केलियै? एहिके मतलब बाबू, तू दारू नहि छह पीने? नहि, हम कहाँ दारू रे बेटा, एहि सबसे हम दूर रहै छी। बस हम तोरा चेक करै छी, तू जे नहि पिला नहि तऽ हमरा बहुते खुशी मिलल, बहुते खुशी मिलल। देख बेटा, जिंदगीमे गलत काम केला कि चाहे बाप कहे, चाहे भाई कहे, चाहे माय कहे, कहियो करबक नहि चाही, बुझले कि? नहि बाबू, हम ओहि दिना बुझली। हम सोचिए, नहि पिए वाला लोग आइ दारू केना पी लेलकै? अरे हे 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 भेल करै छी। लागल नाटक हमर। बड़ नीक नाटक अहाँके। नहि, कथी कहै, नाटक जे जतऽ करै ने ततऽ चलि जेबाक चाही आ करब ओतऽ नाटक। फेक रे, फेक, भुलामे दारू तोरे, फेक तऽ सच्चे में दारू होइए। ए पानि है दारू कतऽ से? ओहने काम कर, हम पाइ फेकबै। आ कतऽ बोतल भी छचल गेल छलियै? आबै छलियै तऽ बाजारमे एगो से मंगलियै। नौटंकी बाबा। बाबू, हम कहने छी ने कि दारू नहि पीबै तऽ नहि पीबै, आ केओ हमरा कहबो करतै तैयो नहि हम पीबै। बस बेटा, इहे तोरा पर। जो जो जो, फेंक दे ओने के बोतल के, गिलास धऽ देबै अथी में, बेसिन में। हे, हाँ। अपना सब एक दिन दारू ट्राई करबै। भाग लिहे तऽ से कि नहि दारू हम ट्राई करै छी दूगो कहाँ। परारी खाना खा के पी लेबै आ सार के सुति के बेहोश भऽ जेबै। हाँ, दारू नहि पीने छलियै तऽ एते नौटंकी केलियै या आ पीबै तऽ हमरा बुझाइ पूरा टोला ओ मोहल्ला में बाबू रे, बना देबै। हम पी लेब तऽ गोली बंद, चुपचाप सुति रहब। ए, पीने छै से? नहि, हम नहि पियै छी, ओ सब हमरा पसन्दो नहि। लोकके तऽ कहै छै बड़ बोलैत रहै छै भतर भतर, लेकिन हम ओना नाटक नीके करै छलै दारू पीला। नीक छलै ने? हाँ। हे, बेवकूफ बना देली ने अहाँ सर, बेवकूफ दुनिया में हम नहीं देखलियै हो बाप। नहि, बेवकूफ तऽ हम सहीमे बनि गेली, लेकिन बेवकूफो बनि कऽ हम खुशे छी। कैला? खुश एहि लए छी कि दीपका आब हमर बेटाके दारू पियै लए कहतै कि नहि? कतनो कहि कऽ रहै जे हमर बेटा दारू पियै वाला नहि है, आब से विश्वास भऽ गेल। हाँ, ई बात तऽ है। चलू, रूमे दिस रहै छी।